ललिया जे है हमर जान के टुकड़ा है, बुझली? जान के टुकड़ा है ललिया तो है। हाँ हाँ। हाँ। बैठ, बुझली कि नहीं? हाँ। ललिया जे है हमर जान के टुकड़ा है। हाँ। जेना जे घास के बिना माल जाल नहीं रहे है, हाँ, रिमोट के बिना टीवी नहीं चले है, हाँ, लाइन के बिना बॉल नहीं जरे है, हाँ, बुझली कि नहीं? हाँ, हाँ। नेट के बिना मोबाइल नहीं चले है। हाँ। तहिना हम ललिया से जे है प्रेम करै छी, ओकरा बिना जे है हम हाँ। एक दिन नहीं हम जे है ठीक से रहि सकै छियै। की करै छै रे? ओ आबि गेला गे। रख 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 रख। जान जा छलो तोरा ले। ला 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 ला। रख। ओरिया के, ओरिया के। की करै छलियै अकेले एकरा संग रे? आय? की करै छलियै? ए, एना मन किया तोहर छनगल हो गया? कथी करतौ? एकरा संगे हम की करबै गे? तोहर ढोरबा आँय? कथी करतौ? हैं? तोहर नाम हम छियौ दिल में लिखने, एहि दिल में दोसरा कोनो नहीं प्रवेश कर सकै है, बुझली कि नहीं बुझली? छोड़ी के। तऽ हमर इंतजार किया नहीं केले तू? इंतजार नहीं के लिए भारी लगै छल ने, तऽ कहलियै आगे रखबै, आ ताहि दुआरे जे कनि बतिया ले, कनि सुस्ता ले आ तब चलब की। हमरा नहीं भारी लगै छलै ना, तोरे एकटा भारी लगै छलौ ना। आय? तोरे भारी लगै छलौ, हमरा नहीं लगै गे छलौ। सुन ना। अच्छा बैठ न गे। तोरे नाम कहै छलौ जे ललिया कतऽ छौ, तऽ कहलियै ललिया तऽ आबै छलौ हमरा पीछा पीछा, तू हमरा वएह पीछा पीछा आबै गप छलियै। चलै छलै दुनू आदमी के आँय? बीच में, बुझली? तोरे तऽ सरे में एको बेर देखबो नहीं केलियै उ आइ। देखली या नहि तू हमरा? नहि। हाँ, तू जखन घास कटै छली तऽ तोरा पाँच देह में हम छलियौ गे, देखै छियै एते घास कटलियै, हमरा पथिया है ओ, से नहि देखै छी? अच्छा बैठ। हम तऽ एतबे छलियै आइ। ये बैठ ना गे। मन में शक नहि कयल कर जे ढोरबा के फुसला लेलकै। अच्छा फुकनी, अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू। देखियौ ने। अरे एहन कोनो बात नहीं है, बुझलही? ठीक। गई कथी बोलऽ? तोरा एते कल बैठा हैं? कथी भगलै रे? उठ उठ। करे केना केना ई ढोरबा करे है? हैं? उठ बैठ। चश्मा लगा कऽ किया ओतऽ बैठबो? एते ललिया ना बैठ सके। ललिया बैठते, ललिया आगे, बैठते। इधर बैठ। तब पर नहीं आकर बैठ जाए है। बैठबो ने। बैठ बैठ बैठ। ललिया। हाँ बाज। तू एते देर किया लगा देली पीछा के? रे ढोरबा रे, ई पीछे जाके छूटल छलो घास के, तऽ घास चोरबै छलो सबके, तऽ भरि देह पथिया तब ने एती हो। हाथ हटा। केला हाथ हटा? हाथ हटा गे। हाथ हटा दै छियै। किया हाथ हटियौ रे? हाथ हटा। हाथ हटा, हाथ हटा। ए पूरा जवानी जे है हम ललिया के नाम कह देने छियै। पूरा जवानी कह दे के? तोहर जवानी छी ने हो रे? यहाँ हाथ लगा सकै है, तू नहीं लगा सकै छै। हाथ लगा सकै छै। लप सही हाथ धऽ दै छै देह पर। कथी धऽ दै छियौ हाथ रे? छुआ जाय हो हाथ धऽ दै छियौ तऽ। ललिया कोचिंग नहीं जाइ छी? रे रे, तोरा पता नहि छौ हम साँझ के कोचिंग जाइ छियै? हैं? गे तोरा हम कहलियौ हन? तऽ ककरा कहलियै रे? ललिया के कहै छियै। ललिया के कहै छियै, खाली ललिया के कहै छियै। ललिया कोचिंग जाइ छी कि नहि? हाँ, 6 बजे भोरे के जाइ छियै। ए, तऽ हमरा टाइम किया नहि बता दै छै? हम रास्तामे भेंट करतियौ। माय के तबियत खराब छै ने। हाँ। मन खराब भऽ गेलै तऽ भोरे के जाइ छी पढ़ के चले। ओ काम काज सब। भोर के? भोर के। तऽ हमरा तऽ विचार रहै कि दुनू आदमी चलती दरभंगा घूमे। आँय? रे तऽ बट दरभंगा घूमै लए चल ने, दुनू आदमी जायब आ फटफटिया लऽ लेब आ तब रो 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 करब दुनू आदमी अपन बैठ। दरभंगा घूमे जायब फटफटिया पर हर दही। हैं, मुँह लगा हो कहलकै मुँह सन सुख छन आ किदन बंदूक छन। आ चुप रे, कथी बंदूक छन? मुँह तऽ लगा हो झड़का सन, एगो चश्मा पहिन कऽ ओना ओना केना फिरै छै से तोरा कथी? लब लब बीच में बजै है लब लब। ललिया। अरे बाज। जे हमरा विचार रहे दुनू आदमी एक दिन पेप्सी जे पीती तऽ ओहिमे दूटा पाइप ढुका कऽ, एकटा हम अपना तरफ से आ एक तू अपना तरफ से, हाँ, लगा कऽ तब खींच लेती, सीधा पी जैती। रे ढोरबा, तऽ एकटा पाइप आर ओहिमे घुसा देती आ तू दुनू पीबती ही आ हम ओहिमे सुरकती हो खूब कऽ। बुझही। कथी बात रे? ई छोरा केना केना करे है? फट। खसुआ कहाँ केना के कहै छी रे? हैं? ओहि बोतल में दूगो पाइप ढुकले है कथी भाई? तऽ तीन गो पाइप के घुसेबै क्या? पेप्सी पीते पेप्सी, चल जा। एगो बात सुन ले, से कहि देलियै हन, जाइ छियै तऽ ललिया बाप के कहबो जे जा कऽ देखियौ ने दुनू ओतऽ की करै छै, से तू सम्हारि कऽ रहियै। हाँ, गे, जो ना, जो ना, जो ना। टट्टी हमर की कहाँ के रहितै, मरै वाला बजर खसुआ सिर हमर के भगा देलक। सिखाबै है, बीच में डिस्टर्ब करै है लैया। हाँ बाज। बीच में टप नहीं बोल दै छलै उ फुकनी। तऽ संग संग बहिनी बनैले छै तहन ने बोलतलू। फेर देखिए हमरा ई बात तू नहीं कह। एना संगी तोहरे बने गे आय? हम नहीं देखै छियै ओतना। सुन ना। अपना अपन। सुन ना गे। हाँ बाज। के हम तऽ विचारैत रहियै जे दुनू आदमी जे वीडियो कॉलिंग कऽ के बतियैतियै। Video calling? हाँ। गे बाबू के पाइ चोरा के 200 रुपया रिचार्ज कर लिए मोबाइल में। हाँ। गे आइ करते ललिया फोन, आइ करते काल्हि करते, आ तू एको दिन नहीं हमरा तऽ फोन हमरा करै मोबाइल में रिचार्ज नहीं रही रे। आय? नहीं रही रिचार्ज। तऽ तू हमरा कहलही आय? तऽ भेटे नहीं भेलै तऽ ककरा कहतियै? कहती तऽ तोरा हम रिचार्ज करवा देतियौ नेट वाला। सही में? आ दुनू आदमी जे वीडियो कॉलिंग में बतियाती। हाँ। तोहर मुँह हम देखतियौ आ तू हमर मुँह देखते। हाँ। की? हाँ, कितना नीक लगती है की? हाँ, वीडियो कॉलिंग से होय की? हाँ। तू कतौ रहबी ना। हाँ। तऽ तोहर मुँह कान हमरे पास रहत। हम दुनू जे बियाह करबै। हाँ। तू पंजाब कमाए चल जेबी। हाँ। तऽ हमरा तऽ लगतै तू हमरा साथे साथे छै ना। हाँ, वएह दुआरे कहलियौ तोरा। हाँ, आ रात में जे बतियेबही। हाँ। तऽ केना लगतै मालूम हौ? केना? जेना कि तू हमरा संगे संगे सुतल छै। बाप रे, ये हमरो जे है अहिना विचार है बुझली, लेकिन तू करबी तब ना होतै। करबो। हाँ, आइए हम तोरा पाइ भेज देबौ 200 रुपया मोबाइल में। हाँ। ठीक छै, और सब कह ना। आँय? और सब। आर सब की कहबौ, हम तऽ कहलियै जल्दबाजी में दुनू आदमी शादी कऽ ले। हाँ। बुझली, आ तब जे है आगे जे है विकास के बात होतै। ऊ तऽ बियाह के बाद होबे टा करतै विकास के बात, लेकिन पहले माय बाबू से राजी लेबे के होतै ना। तऽ कहिया? मर्जी। लगन खत्म भऽ जेतै तब। आँय, लगन के आब समय समापे भऽ जाय भेल जाइ है, है ना? हाँ। ताहि दुआरे कहलियौ समय सकाल कऽ लीता तऽ धियो पुता समय सकाल भऽ जैतै। भऽ जैतै। बुझलियै? तऽ सुन ना। हाँ। कहलियौ कि जे मुँह जे मीठ करा देती हमरा। बट की? नहीं दे, खुला में नहीं देबो। आ कहिया देबी? एह, हम तड़पि तड़पि कऽ रहि जाइ छी राति भरि। आँय? हमर बुझलियै? दुनूके बियाह दान जे हो जाए तहन देबो। हमरा बर्दाश्त नहि होइए बुझलियै? एते एते कऽ हाँ। देबो। कखनो कऽ हम बाबुएके देह पर टाँग चढ़ा दै छियै बुझली, आ बाबू मारि बैठै है, ताहि दुआरे कहलियौ सब बाबू के देह पर टांग रख दै छै? चढ़ा दै छियै, सुतले रहै छै ओकरे लग ने, ताहि दुआरे तऽ कहली सबेर सकाल जे कऽ लेतियै तऽ तोरा ऊपर हम राखि कऽ सुतियै की। हाँ। सुन ना, आ ना, मुँह मीठा करा दे। नहीं। सुन ना, सुन ना, आ ना, आ ना, मुँह के मीठ करा देना। अरे साले कहीं के। बाबू। ओ, ये छौरी, ये सार तू की कर रहल छै हमरा बेटी के संगे रे? बेटी का शादी करबा दुनिया के खर्चा भ जाता है, लड़का के तिलक दिया पड़ता, टेंट वाला के दिया पड़ता, बाजा वाला के दिया पड़ता, खाना है, खोराकी है, गाड़ी है, घोड़ा है, हैं? आजा बाजा ई बहुते चीज के खर्चा भ जाए है, मिला जुला के 10 लाख पड़ जाता। तऽ तै तऽ हमरा चिंता है कि तोरा चिंता रहतौ से बता। अरे यह तो बात है कि तोरा रुपया क्यों ना बच जाता ने, हम ललिया से बियाह कऽ लेबै, एकटा रुपया नहीं लगता, बुझली कि नहीं बुझलक? रे शेरवा कहीं के, तोरा परसू छप्पर पर से पन्नी उड़ गेलो, टेकर पन्नी दे के अथिए दै छौ, आ तू हमरा बेटी से बियाह करे लाबे है, आ तेहे घर में हम अपना बेटी के बियाह करब रे? आ एक बात, एक बात तोरा जे है देख, ठीक से कपड़ा नहीं, एहिमे बटन टूटल है, किया किया टूटल है? किया टूटल है? पैसा के कारण टूटल है, बुझल कि नहीं बुझल है? हैं? आ हमरा जे शादी करा देबक ललिया से तऽ तोरा जे है एक नंबर नेटा कट कुर्ता, एहि पर उजरा गमछा है ना, नीक पगड़ी, ई सब तोरा हम देबऽ, बुझल कि? तें जेना जेना जे हम ललिया के रिचार्ज करवा दै छियै मोबाइल में। रे सर, हमरा ई कुर्ता नहीं है, अथी नहीं है, पहले अपना देख ना अपना, ई कुत्ता नहीं तो गर्दन में ई बेल्ट नहीं तो लगा लेनी है, एगो कपड़ा बांध लेनी है, आ ई आँख में ई सार चश्मा लगा के ई सार सुरमा भोपाली नहीं तो लगैया, आ सार के नारा लटकल यऽ आगे में, आ तू हमरा कहै छै कुर्ता टूटल है ई खरीद देबऽ? कोनो दिक्कत नहीं होता ललिया के, बुझलहक? ललिया के हम बोलो लोलो में लऽ जाओ बैठा कऽ। ए। हाँ। पहले जो घर पर पन्नी देगा पन्नी। आय? घर पर जे पन्नी उड़िया तो से पन्नी के तू की बात कहै छको, एक बेर में जे हम जे बात करबै दलाल से तुरंत हमरा इंदिरा आवास बना देत। गए चल, गए चल चल, एकरा सबके चक्कर में नहीं रह। बाबू किछु कहऽ चाहै छै। चल ना कि मारबो थप्पड़ की पूरा दांत झेल के पेट में चल ललिया। जेतो। चल गए ललिया गए। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।